पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। जय से सुनल जाओ समाचार। एकमुख मुख्य समाचार। नयाँ सरकार निर्माणक समय में भेल एकीकृत नेकपा माओवादी आ नेकपा एमाले बीचक सहकार्य टूटक नहि चाही, कांग्रेसक नेता देउबा के कहब। कांग्रेसक कार्यकर्ता सब द्वारा इटहरी में राजमार्ग अवरुद्ध। पर्यटन वर्ष सब गोटे के मिलकर सफल बनाबऽ पड़त, उपराष्ट्रपति झा के कहब। आ कसाब के फांसी सजाय संबंध में मुंबई हाईकोर्ट 21 फरवरी के फैसला सुनाओत। नेपाली कांग्रेसक नेता एवं पूर्व प्रधानमंत्री शेरबहादुर देउबा नयाँ सरकार निर्माण के समय में भेल एकीकृत नेकपा माओवादी आ नेकपा एमाले बीचक सहकार्य टूटक नहि चाही बतौलनि अछि। देउबा मंत्रिमंडल गठन में विवाद देखल गेल कहैत दुनू पार्टी अखन केने सहकार्य के निरंतरता पाबऽ के चाही बतौलनि अछि। ओ नेपाली कांग्रेस सरकार में नहि जायत तैयो प्रतिपक्ष में बैस कऽ सरकार के सहयोग करब बतौलनि अछि। राजधानी में आयोजित नेपाल होटल व्यवसायी संघक साधारण सभा में मंतव्य रखैत नेता देउबा दुनू पार्टी मिल कऽ आगू बढ़त तऽ अपने सब प्रतिपक्ष में सँ रहि कऽ सहयोग करब बतौलनि अछि। देउबा मंत्रिमंडल के लेल देखल गेल भाग बंडा के विवाद सँ शांति आ संविधान बनाबऽ अबेर हैत कहैत आपसी विवाद समाप्त कऽ संविधान निर्माण में जुटऽ पड़त बतौलनि अछि। कांग्रेस कार्यकर्ता तथा समर्थक सब सुनसरी के इटहरी में राजमार्ग अवरुद्ध केने अछि। ओ सब पूर्व पश्चिम तथा कोशी राजमार्ग अनिश्चितकाल के लेल अवरुद्ध केने अछि। कांग्रेस इटहरी नगर सभापति हेमकर्ण पौडेल के पीटावाला के कार्रवाई करऽ के मांग करैत बंद कयल गेल अछि। शनि दिन पौडेल के यूथ फोर्सक कार्यकर्ता रूपेश बजगाई मारपीट केने छल। पुलिस 24 घंटा भीतर ओकरा गिरफ्तार करऽ के आश्वासन दैतो गिरफ्तार नहि केला के बाद आंदोलन में उतरऽ पड़ल कांग्रेस नगर कमिटी जनौलक अछि। आइ बेरिया के 4 बजे सँ चौरस्ता में कांग्रेस कार्यकर्ता सब बैस कऽ दुनू राजमार्ग अवरुद्ध केने अछि। ओहिठाम पैघ संख्या में सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। बंदक कारण सयौ सवारी साधन रोकल अछि। उपराष्ट्रपति परमानंद झा पर्यटन वर्ष सब नेपाली के भेला सँ सबके मिलकर सफल पारऽ पड़त बतौलनि अछि। आइ भक्तपुर के सिद्धिकाली क्षेत्र संरक्षण तथा विकास समिति आयोजना केने एक हफ्ते श्रीमद् भागवत सप्ताह ज्ञान महायज्ञ के उद्घाटन करैत उपराष्ट्रपति झा पर्यटन के लेल सबके मिलऽ पड़त में जोर देलनि अछि। ओ धर्म के महत्व में उजागर करैत नेपाल में राजतंत्र रहितो आ नहि रहितो संकट के समय में पशुपति के समझैत आयल स्मरण करौलनि अछि। सप्ताह सँ उठल रकम मंदिर बनाबऽ आ नेपाल कोरिया मैत्री अस्पताल निर्माण में खर्च कयल जायत आयोजक जनौलक अछि। पृथ्वी राजमार्ग में चलावाला सवारी साधन में लगाओल गेल टाइम कार्ड हटला के बाद तनहु क्षेत्र में सवारी दुर्घटना बढ़ लागल अछि। विक्रम संवत 2064 फागुन 1 गते से लागू कयल गेल टाइम कार्ड 2066 कार्तिक 22 गते से हटला के बाद दुर्घटना बढ़ल जिला ट्रैफिक कार्यालय तनहु जनौलक अछि। टाइम कार्ड लागू केला से तोकल समय से आगू आवाला सवारी साधन के कार्रवाई करऽ के डर से सेहो गति में सीमित रहला से दुर्घटना में कमी आयल जिला ट्रैफिक कार्यालय के इंचार्ज लोक बंधु शर्मा जानकारी देलनि अछि। भैरहवा से काठमांडू दिस जा रहल ट्रकक ठक्कर से मोटरसाइकिल चालक के घटनास्थले में मृत्यु भेल अछि। भैरहवा से काठमांडू दिस जा रहल ना 3 ख 7217 नंबरक ट्रक ओहि दिस जा रहल बा 15 प 8826 नंबरक मोटरसाइकिल के पाछू से ठक्कर देला से मोटरसाइकिल चालक धादिंग कल्लेरी 5 के अंदाजी 25 वर्षक देमराज बज्राचार्य के घटनास्थले में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत धादिंग के बैरेनी 9 के चिरौदी खोला में आइ भिनसर 11 बजे दिस भेल ओ दुर्घटना के बाद ट्रक आ ओकर चालक के नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय धादिंग जनौलक अछि। बिजली के तार चोराबा आयल एकटा चोर के सप्तरी के जंडौल गाविस में आई भिनसर करेंट लाग मृत्यु भेल अछि। जंडौल गाविस 5 में बिजली के तार चोराबा आयल अंदाजी 35 वर्षक एकटा चोर के करेंट लाग मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। घटनास्थल से तार काटवाला औजार भेटल इलाका प्रहरी कार्यालय कंचनपुर जनौलक अछि। मृतक के पहिचान होबन नहि सकल आ सबके पोस्टमार्टम के लेल सगरमाथा अंचल अस्पताल राजविराज पठाओल गेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। अज्ञात समूह गोली मारि कऽ धमसा में एकटा माओवादी कार्यकर्ता के हत्या कयलक अछि। भरतपुर 4 स्थित कुमराहा टोल में अपने घर में सुतल अवस्था में 45 वर्षक पल्टू शाह के बीतल राति गोली मारि कऽ हत्या कयल गेल पुलिस जनौलक अछि। माओवादी कार्यकर्ता सेहो रहल शाह के अज्ञात व्यक्ति छाती में गोली मारि कऽ फरार भेल बताओल गेल अछि। पुलिसक अनुसार शाह के गोली लागि कऽ मृत्यु भेल परिवारक सदस्य के सेहो भिनसर में मात्र जानकारी भेल छल। व्यवस्थापिका संसद के आई बैसक कहल गेल बैसार सूचना साइट के स्थगित कयल गेल अछि। प्रधानमंत्री निर्वाचन बाद पहिल बेर बैसऽ लागल बैसार सूचना साइट के स्थगित कयल गेल अछि। नवनिर्वाचित प्रधानमंत्री झलनाथ खनाल संबोधन करत कहल गेल बैसार मंत्री परिषद के विस्तार नहि कऽ प्रधानमंत्री के संसद में संबोधन केनाइ उचित नहि हैत कहैत बैसार स्थगित केने संसद सचिवालय जनौलक अछि। बैसार बुध दिन बैसत जनाओल गेल अछि। राष्ट्रिय जनशक्ति पार्टी माओवादी एमाले बीच भेल 7 बुंदे सहमति स्पष्ट करऽ के लेल आग्रह कयलक अछि। शांति समझौता विपरीत दल सब संग के विमर्श बिना दुनू दल के अध्यक्ष लड़ाकू समायोजन के खाका बनौने कहैत राष्ट्रिय जनशक्ति पार्टी सहमति ऊपर स्पष्टोक्ति मंगलक अछि। राजधानी में संचारकर्मी सब संग बातचीत करैत पार्टीक सह अध्यक्ष प्रकाश चंद्र लोहनी सरकार माथत के विशेष समिति सँ ऊपर उठि भेल सहमति ऊपर दुनू अध्यक्ष प्रकाश नहि पारलक समस्या उत्पन्न हैत बतौलनि अछि। सहमति में उल्लेख भेल किछु बुंदा सकारात्मक भेला के बादो फेराफेरी सरकार के नेतृत्व करऽ के लड़ाकू के अलगे फोर्स बनाबऽ के सहितक सहमति आपत्तिजनक भेल हुनक टिप्पणी छलनि। लोहनी शांत बुंदे सहमति सँ अन्य दल के बहिष्कार कऽ के आगू बढ़क मनस्थिति में माओवादी आ एमाले रहल टिप्पणी कयलनि अछि। कांग्रेस इटहरी आइसा इटहरी नगरपालिका में अनिश्चितकालीन तालाबंदी कयलक अछि। भ्रष्टाचार छानबीन के मांग करैत कांग्रेस आई नगरपालिका के इंजीनियर अर्जुन दाहाल के कार्यकक्ष में ताला लगौलक अछि। इटहरी कांग्रेस के सभापति हेमकर्ण पौडेल नागरिक आ सर्वपक्षीय संयंत्र द्वारा गठित छानबीन समिति के असहयोग कयला सँ मांग पूरा नहि होबय धरि ताला नहि खोलब जानकारी देलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादी अपने कोनो मंत्रालय नहि मंगने दावा कयलक अछि। सिंहदरबार में आई भिनसर पत्रकार सब संग बातचीत करैत माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड एहन दावा कयलनि अछि। ओ कहलनि अछि जे अपन पार्टी मंत्रालय नहि मंगने मुदा मीडिया में अनर्गल प्रचार भऽ रहल अछि। ओ काल्हि एमाले संग भेल सहमति अनुसार माओवादी के गृह मंत्रालयक जिम्मा देबाक चाही, मुदा एमाले अस्थायी समिति बैसार में गृह मंत्रालय में सचिव विष्णु पौडेल के प्रस्ताव केला के बाद माओवादी रुष्ट भेल अछि। मंत्रालय भागबंडा में बात नहि मिलला के बाद काल्हि प्रधानमंत्री झलनाथ खनाल मात्र पद तथा गोपनीयता के शपथ लेने छलथि। वाम गठबंधन से नया सरकार गठन भेला बाद नेपाल प्रति के रणनीति असफल भेल निष्कर्ष निकालने भारत विदेश मंत्री एस एम कृष्णा के नेपाल पठाबऽ लागल अछि। टाइम्स ऑफ इंडिया के ऑनलाइन संस्करण अनुसार भारतीय विदेश मंत्री कृष्णा फाल्गुन में नेपाल आबऽ लागल छथि। वाम शक्ति सबके गठबंधन सरकार संग बिना शर्त संबंध बढ़ौला के बाद कृष्णा नेपाल भ्रमण करऽ लागल ऑनलाइन में उल्लेख अछि। तहिना नवनिर्वाचित प्रधानमंत्री खनाल के निकट भविष्य में भ्रमण के प्रतीक्षा में भारत रहल तथा भ्रमण में द्विपक्षीय संबंध विस्तार संदर्भ में विमर्श हैत जनाओल गेल अछि। माओवादी जनसेना के समायोजन तथा पुनर्स्थापना सहित काम केनाइ अखनुक गठबंधन सरकार के चुनौतीपूर्ण हैत उल्लेख करैत ऑनलाइन जनसेना निशस्त्रीकरण के बाट संभव नहि रहल दिल्ली के निष्कर्ष रहल उल्लेख कयल गेल अछि। तहिना परराष्ट्र मंत्रालय के अधिकारी भारतीय विदेश मंत्री कृष्णा के भ्रमण बारे अनभिज्ञता प्रकट कयलक अछि। मुंबई चरमपंथी हमला मामला में अजमल कसाब के फांसी के सजाए संबंध में मुंबई हाईकोर्ट 21 फरवरी के फैसला सुनाओल। कसाब के बचाव याचिका पर 3 महीना धरि सुनवाई केला के बाद आई अदालत ई तारीख तय कयलक अछि। सरकारी वकील उज्जवल निकम के जानकारी अनुसार अदालत के कतेको दस्तावेज संकलन करऽ के रहला सँ अदालत 21 फरवरी के फैसला सुनाबऽ के निर्णय कयलक अछि। एहि आगू कसाब के निचला अदालत फांसी के सजाए सुनौने छल आ एहि समय में अखन कसाब मुंबई के आर्थर रोड जेल में बंद अछि। बीतल साल साल 6 मई 2010 के मुंबई के विशेष अदालत 26 नवंबर 2008 में भेल हमला से संबंधित अलग अलग आरोप में अजमल आमिर कसाब के फांसी के सजाय सुनौने छल। स्पेशल अदालत के न्यायाधीश एम एल तहलियानी अपन फैसला में हत्या, हत्या के साजिश, भारत के विरुद्ध में जंग करके, हत्या में सहयोग करके आ गैर कानूनी गतिविधि अधिनियम के अनुसार चरमपंथी गतिविधि के शामिल होबे के आरोप में कसाब के फांसी के सजाय सुनौने छल। ज्ञातव्य हैत जे मुंबई में 26 नवंबर 2008 के रात 10 बजे हथियारधारी शहर के होटल छत्रपति शिवाजी रेलवे स्टेशन आ अन्य स्थान पर हमला केने छल। सुरक्षाकर्मी संग भेल भिड़ंत में 9 गोटे आतंकवादी के मृत्यु भेल छल त कसाब के पुलिस जीवते पकड़ में सफल भेल छल। एहि क्रम में 170 सँ बेसी गोटे के मृत्यु भेल छल त 300 सँ बेसी गोटे घायल भेल छल। मिश्र में जनजीवन आ अर्थव्यवस्था के सुदृढ़ करक सरकारक कोशिश फेर से एक बेर विफल भ गेल अछि। मिश्र स्टॉक एक्सचेंजक काम काज के आगामी 24 घंटा के लेल स्थगित क देल गेल अछि। काहिरा के सड़क पर आवत जावत बाधित अछि। तहिना मिश्रक शैक्षिक संस्था, बाजार एवं यातायात पूर्ण रूपे ठप अछि। एहि बीच अमेरिकी राष्ट्रपति बाराक ओबामा कहलनि जे राष्ट्रपति होस्नी मुबारक विरुद्धक जनविद्रोह के बाद फेर से विगत जकाँ परिस्थिति नहि भ सकैत अछि। मिश्र में परिवर्तन के समय आबि गेल अछि, ओबामा के कहब छलनि। दैनिक भ रहल प्रदर्शन के बाद की करबाक चाही, एहि बात के राष्ट्रपति मुबारक के जानकारी छनि। एकटा टेलीविजन के देल गेल अंतर्वार्ता में ओबामा बतौलनि अछि। मिश्र के जनता स्वतंत्र आ निष्पक्ष चुनावक पक्ष में अछि, स्पष्ट भ गेल ओबामा के कहब छलनि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। नयाँ सरकार निर्माणक समय में भेल एकीकृत नेकपा माओवादी आ नेकपा एमाले बीचक सहकार्य टूटक नहि चाही, कांग्रेसक नेता देउवा के कहब। कांग्रेसक कार्यकर्ता सब द्वारा इटहरी में राजमार्ग अवरुद्ध। पर्यटन वर्ष सब गोटे के मिलकर सफल बनाबऽ पड़त, उपराष्ट्रपति झा कहब। आ कसाब के फांसी सजाय संबंध में मुंबई हाईकोर्ट 21 फरवरी के फैसला सुनाओत। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। मिथिला के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज, जी अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज, जी अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।